अगर आप भी चाहते हैं ए एम फिल्म प्रोडक्शन का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। नमस्कार। नमस्कार। बैसू बैसू बैसू। बैठ बुआ। बैठ में। बैसू। हाँ हाँ, सब ठीक छै ने अपने सबके? हाँ, बहुत बढ़िया छै सब। हाँ, समाचार? सब कुछ सब ठीक कुछ छै। ठीक दना छै। सब ठीक है। हाँ, ई सब जे छै सब अपने छै, बुझलियै? हाँ। ई सब सबटा अपने छै। हाँ, मुखिया जी के घरान के हम सब छी। आइयो अहाँ सब मुखिया जी घर घरान के छियै? हाँ हाँ। आँय? हाँ। एते ताजुब कैला लगै हो? कन घर द्वार एलियन देखे, लड़की देखे लिया ना कि घर हाँ। द्वार एलियन देखे? नहीं, नहीं, लड़की लड़की- देख ना। लड़की देखे ला एलियै हाँ। हन। हाँ। हाँ। सुनू ने, एतेक डीएम एसपी दुनिया जहान अहाँ मुखिया जी कैला बात करै छियै? अरे पांच भाई के भैयारी है हमर, बुझलियै? हाँ। तो पांचों भाई में जो है कम से कम जो है 20 बीघा जमीन है। तऽ सुनू ने, अहाँके हम की कहै छी। हाँ। हम सब लड़की देखे ला एलियै हन यौ। हाँ, लड़की देखे ला एलियै। तऽ ई अहाँके 20 बीघा जमीन यऽ आ पाँच भाई छी, ओहिसँ हमरा की लेना देना? हमरा लड़की के देखऽ देब ने। हाँ, सही बात है। तो पहले तो परिचय हेबाक चाही ने। हाँ, परिचय हाँ। बात भऽ गेलै। ठीक ठीक। हाँ, आब आगू के काम बढ़ाउ। बाबा प्रियंका। लड़की हाँ, ठीक से बाबूजी। देखिए, जिंदगी हाँ। भर के सौदा होए की बुझली, शादी बियाह। हाँ, हाँ। नीक से नीचा से ऊपर तक निहारिए देखिए। हाँ, एकदम हम देखबै कि हाँ। जिंदगी के सवाल होइ छै ओ लड़की। चला के, बजा के, भुका के, हाँ, सब कुछ हाँ। कऽ के नहीं नहीं, ओहिमे कोनो हाँ। दिक्कत नहीं है, लड़की नहीं, ए वन के देब। हम सब आपस में बात कऽ लै छियै। बौआ, है। तू शांत रह ना, हम अरे बाबा सबटा देख प्रियंका। लेबै, बुझलिही ना? ठीक हो, ठीक हो। हाँ, तू शांत रह। जल्दी आ आ। तोरे आबि गेल खुन। हाँ, ठीक छै, हम यहाँ। लड़की बड सुशील है, बुझलियै? पढ़ेने लिखेने छै नीक जकाँ। ई छथुन हमर बचिया, बुझलियै? यहाँ छथिन बचिया। प्रणाम। प्रणाम प्रणाम। हाँ, बैस बुआ, बैस। रहू। बैस। बैठू। बैस। पढ़ाइ लिखाइमे कोनो कमी नहि केने छियै, बुझलियै? हाँ। गाँव से लऽ कऽ बाजार तक I T I, B ए, ई सब कराबै छी। गाँव से लऽ कऽ बाजार तक? हाँ। अहाँ चुप रहू, हमर मम्मी पूछि लेतै सब कुछ। अच्छा ठीक है, चाय पीऊ। चाय पी, चाय पी। अहूँ अहूँ लिअ ने, अहूँ लिअ चाय। चाय हम पीबे करबै। हाँ, अहूँ लिअ। बुझलियै? पीने में। ठीक है। तुम्हारी तो किस्मत ही खराब है। हाँ, चलो। नहि। की कह बुआ? पूछी ना, पूछो पूछो, एले हेला। बउआ। पूछै जे छियै। सब पूछते कुटुम सब बात कहिए। ठीक है। बौआ, अहाँके नाम की छै? हमर नाम है तुम्हारी तो किस्मत ही खराब है। ये फोन काट ना। केकर फोन आबै है? हमर सहेली के फोन आबै छै। ओ, ठीक। सहेली सब स्कूल कॉलेज के नहीं बुझल है। हाँ हाँ, ज्यादे बात- कॉलेज, हाँ, बहुते विद्यार्थी सब रहे छै ने। हाँ हाँ। तो दोस्त महिम तो बुझले है। हाँ। चल ना, पूछ पूछ। हाँ, नाम की छी बौआ अहाँके? हमर नाम है अपर्णा कुमारी। अच्छा, बहुत नीक नाम अछि अहाँके। नाम। बाबूजी के की नाम भेल? बाबूजी के? हाँ। फेकन राम। और घर? घर घरारी पर। घरारी छै। आ पढ़ल लिखल कते छी अहाँ? हम बी ए फाइनल कऽ लेने छी। अच्छा, तऽ फाइनल कऽ लेने छी तऽ आब नहि किछु करै छियै? हाँ, करै छी। की करै आगे छियै? की करे के विचार है आगे? मतलब बीए फाइनल कर की करे के विचार है जॉब आगे? करऽ चाहै छी, बड़का जॉब। सब कुछ में टैलेंट है लड़की, बुझलियै? हैं? की बौआ? लड़की के सोच लेकिन कुछ ज्यादे हो, आगे हो ना। हाँ हाँ, बढ़िया सोच छै। किस्मत ही खराब है। कि जल्दी ओकरा काट ना, बात एतऽ चलि रहल हन तऽ डिस्टर्ब नहि करी। कहि दिना जे बाद में बात करिहे। एगो बात कहू? हाँ। हिनका फोन दू बेर आबि गेलै एतबे काल में। सहेली के हते। अहाँ नहि बुझै छियै। सहेली कहलहुँ के एक बार कि सहेली सबके अहिना होइ छै। हाँ। बुझलियै? कॉलेज आबै ला कहै छै, फोन करै छै बार बार। कॉलेज आबै ला। आइ सब मंगलवार है ना। पढ़ाई के अभी भऽ गेलै। तू तऽ तैयारी बुझबे नहि चलि करै रहलै छी है ना। कुछ हँ, से बात छै। हाँ, मार्च में परीक्षा होय वाला है, बुझलियै? आ बौआ, तऽ खाना ताना बनबै छियै अहाँ? हाँ, सब चीज बना दै छी हम। बनबै सब छियै? टैलेंट है। हाँ। खाना कथी पीना। सब बनबै छियै? दालि बनबै छी, भात बनबै छी, तरकारी बनबै छी, तरुआ पापड़ सबटा बना लै छी, चटनियो बना लै छी। चटनियो? कथी के चटनी बनाबै छियै? किस्मत ही खराब है। सबसे पहिले अहाँ कनि बात कऽ लिअ कहि सर। कहि कहि दी तऽ फोन पर कहि दी ना। नहि बाजू ना, आब एतै तऽ कहि देबै। ठीक। हाँ। पूछ में चल। छै। तऽ चटनी अहाँ कथी के बना लै छियै? हम सजमैनो के चटनी बना लै छियै, आलुओ के बना लै छियै। सजमनि के चटनी बना लै छियै? हाँ। ओ आलू के चटनी तऽ बनै छै। हमरा घर पर ने बहुते सजमनि छै तऽ मतलब ओकरे पका के बना लै। अरे हर इलाका में हर चीज के व्यवस्था होइ छै। अच्छा ठीक छै, सुनू के तू ना। कहि दी ना दाई। बात करू पहिले ओकरा से। जाके बतिया गया, बीच बीच में डिस्टर्ब करे है। हाँ हेलो। अहाँके मालूम नहीं है ठीके ठाक है जे हमरा घर देखी आयल छियै। अरे यार कब से तुमको हम बोले फोन उठाने के लिए, काहे नहीं फोन उठाती है? यार मैं बिजी थे, एहि दुआरे नहि हम फोन उठा पेलहुँ। बिजी? चलो अहाँके हम तऽ कखन से कहै छी फोन उठबै लए ने। ठीक छै, अभी हमरा परेशान नहि करू। हेलो। डिस्टर्ब होइया। हेलो। काटै छी फोन हम। हेलो। बाय। हेलो। लड़की तऽ लड़की है, बुझलियै? से तऽ हइए है का। आरो किछु पूछबै तऽ पुछियौ। हाँ हाँ, अखन बहुत कुछ पूछै के छै ने बौआ। आय बौआ, तऽ अहाँ की कहै छै आ पकवानो वाला सामान सब बनबै छियै? हाँ सबटा छानि पर बना लै छियै। छानि कऽ सब कुछ बना लै छियै? हाँ। पकवान होइ है, टिकरी होइ है, पुरुकिया होइ है, बुझलियै? हाँ, तऽ वएह ने हम एके शब्द मे पकवान वाला जिलेबी सामान बना लै छियै? बनबैयै। जिलेबी हाँ बना लै छियै, टेर टूर कऽ कऽ। टेर टूर कऽ कऽ लड़की बना में लै मतलब छियै। हुनर जे कुटि कुटि के भरल है। लड़की घर में चलि जाय तऽ बुझबै लक्ष्मीनिये आबि गेल। ना से तऽ ठीके है, लड़की पर्सनैलिटी भी सही है, लड़की के लंबाई भी सही है। बार बार ये ओकरा बंद कर ना। ई बार बार के फोन अबै छै से ककर फोन आबै छै से पहिले कहू हमर ने। सहेली के फोन आबै छै। सहेली के है, कहलियै नहि वएह परीक्षा वाला तैयारी के बारे में। नहि नहि, बंद कर ना, बंद कर ना। की कह बौआ? ओना नहीं हेतौ। नहि मालूम। नहि नहि बतेली हन जिला। एकर फोन आवे है, एकर रुकू तऽ हमरा देखे दिया तऽ। सहेली के होती सरकार। लाओ तऽ फोन लाओ तऽ, लाओ ना। अहाँ कैला अथी करै छी? लाओ ना फोन। हाँ, तऽ बात रुकू ना, करू, देखै छियै ना। ककर फोन छै से। अच्छा अच्छा, बात कर, बात कह दी ना, बात कह दी। एकर फोन रुक, हमरा देखे दे। बात करे दी ना। ए बौआ, ऐसा डा बतियो तऽ आ तऽ हमहूँ सुनबै, ऐसा डा। हेलो। मिलाओ ना, बात को रुकू, रुक। है अहाँ किया ना छीने छियै? हेलो। अरे ई तऽ लड़का के आवाज छै, लड़की के आवाज छै? देखियौ ई तऽ लड़का के आवाज आबि रहल है। अरे रुको। हाँ हेलो, देखै छियै ना? हाँ, देखै छियै सामने। कंपनी के फोन छै। कंपनी के फोन छै। मैं कंपनी के देखै छी लड़का फोन कर रहा, बात करे ना। गलत नंबर लागि लड़की से बियाह नहीं कर, चल चल। ए, ए लड़की से बियाह नहीं करबै तऽ एते जे जाति के फरोट लड़की है तऽ हम एबे नहीं करती को देखे ला। केला हम तो लय ला देखबे ला हमरा। ठीके कहै छै, बुझली? ई खराब लड़की छै, एकरा दोसर लड़का फोन करै छै आ वही ना। हमरा बेवकूफ बनबै ला आइ, ठीक? आ कहै सहेली के फोन है, सहेली के फोन छै। ठीके बात। चल बौआ चल। अरे सहेली, एक जमाना कतऽ से कतऽ गेलै, अहाँ सब कनिको जे ज्ञान नहीं है। अरे अहाँ जमाना के नाम कहै छी, हम तऽ सामने में अहाँ देखलियै हन, हमर बेटा बात केलक है। नहि गलत नंबर लगायल छलैया, गलत नंबर नहीं लगायल। गे, नहीं नहीं, चल मैं चल चल। चल चल बौआ चल। ए, बाद में बियाह रुकू ना। नहीं, नहीं, यो सरकार, अहाँ नहीं, किया नहीं, जिनका रुकू, छी? ई रिश्ता हम नहीं करै छी। नहीं बुआ, चल, चल, सबके चल, गर्दन में छुरी आ हाँ, दैले एहन चाहै छै बियाह कि नहीं हम करब, अपना दूसरा लड़की लड़का से से कांटेक्ट है कना हम बियाह कर छै, जेकरा से पसंद करे ए अहाँ केना नहि करबै शादी? केना नहि हम करबै? नहीं करब रिश्ता के, हम यहीं पर ठोकर मार छी। चल मैं चल। ए, सुनू ना, ओना हमरा नहि से हुआ बात वाला है। केना होतै, की करबै यहाँ आँय? हम नहीं करब एहने फरोल लड़की से करब। जते खर्चा भेलै खर्चा के मुआवजा दऽ के जाओ। बेगे बेगे में खर्चा कहाँ से दी हैं? कथी के खर्चा? जाय के पैसा दिअ। खर्चा हाँ। सुनू ना, खर्चा के ली तऽ अहाँके बेटी फ्रॉड या दोसर नहि जे पढ़ल लिखल सबके फोन आबै छै लड़का बार से बार। बात करै देखो हमरा सामने में हमरा बेटी के बात नहीं कैसे हम सुंदर हमर बेटा एहने से हम बियाह करब। हाँ? भाई ना। बहुत बाज रहलियै ना। 17 टा अहाँ होश में रहिके बात करू से कहि दै छी। चाय के पैसा, नाश्ता के पैसा, खर्चा के बेले निकले वहाँ लग जाओ। किया कथी के पाइ दे जाओ। एते खर्चा पानी करबा चल, चल, तऽ आ ई कहे हम शादी नहीं करब। बैठू। नहीं नहीं करब। नहीं बैठब, नहीं बैठब। ए बैठू ना, ए बैठू ना। चल। हाँ बैठू ना। बियाह करै छियनि बियाह। कहै छी ने हमरा छोड़ि दे। शादी कर, शादी क्या तू करबी? खर्चा के में से खर्चा भर भर के चल। हाँ? खर्चा कथी के खर्चा? बेटी फरोड हो के खर्चा कर छै। हाँ। हम चल, नहीं दऽ सकै चल, छियै शादी। जे खर्चा मतलब भेल हाँ। है से चुकता करू। तू ही बात कर ना। दे दे। नहीं देब खर्चा, किया देब खर्चा? कथी अहाँ खर्चा केली हन से पहिले कहू ना। अहाँके बेटी किया रहन या हम ई सहेली के फोन आयल है तऽ अहाँ कहबै, तऽ देखलियै ने सबके सामने में स्पीकर ऑन कऽ के सुना देली कोन सहेला के फोन छलै जे। नंबर लगायल छलै, रोल नंबर। ए, रुक जा। खाली इसी नंबर के हम। अहाँ दोसर के मुआवजा। सबके चक्कर में रहै है कन अथी करैत रहै है। एकरा के करतै बियाह? के करतै, कोई न करतै, एहन फ्रॉड से ए, अहाँके शादी करऽ पड़तै हमरा। हाँ। बेटी से। नहीं करब हम अपना बेटा बेटा हम नहीं हमरे जैसन जैसे कते लड़का के एहन साथ होइत होतै का। हां एकरा सब छोड़ छोड़ दै छै। मुंह मुंह लग बाजू। हां अहाँ ठीक से बोलू, होश में रहू। बेटी अहाँ के कायदा में रहबे नै करे, है संस्कार पर होई छी त देखबै छी कर। गलत लड़की रखने है। हां पहिले हमरा बात नहीं बाजू ना अहाँ सब। हम ओते गलत नहीं छी जते गलत हमरा सोचे छी ओते गलत। अहाँ छेबो करी चुप लगे, चुप ना चुप ना। हमरा कॉलेज के फोन आबे पढ़ल पढ़ल लिखल छी और के दुनिया में पढ़ल लिखल छै कोन हम सब उच्च पाठ छै हमर बेटा। के बात कर रहल छी? अच्छा ई सब बात छोड़ू, हमरा चाय नाश्ता के जे पैसा खर्चा भेलै से हमरा चुकता करू। और ऐसे की कुछो न जानै छी बुझले ना, जहाँ अहाँ छी तेहन अहाँ के बेटी है। एहन एहन अहाँ बेटी त कते छोड़ के गेल या। ए बात नै हमरा कहू अहाँ सब नै कहू। चल तू चल। ए चल हमरा यहां देब की नहीं खर्चा पानी का पैसा? रुपया नहीं देब, रुपया नहीं देब, रुपया नहीं देब, रुपया कते चिन्ह छै। संस्कार सिखबै वही ने देखियो ना, इज्जत हइए नहीं है का रुपया मोबाइल मोबाइल द दे, बड़का मोबाइल द दे। से हम दे मुंह से हमरा पाई the दिया, नहीं तो बवाल भ जाए। मोबाइल दही बाप के मां के बढ़ेवा से सुन बुआ, मैं बाप के बढ़ेवा से बेटी एहन होय छै, दू नंबर के काम करे छै। हे ये बाप के को जाए बेटे हत ने नहीं चुप। आ पाई दिया, पाई दिया हमरा। हां नहीं दो पाई, चल बचल। नहीं नहीं रुक, पाई के चीन है त पाई हम the they छियै। ना ना देबै पाई, सुन ले देबै पाई, पाई हम the they छियै। कते चाय पी लेली रो? कते पे क्या रुपया भेल बोलू? कते नहीं भेल, हमरा 1000 रुपया दिया। लिया पाई, लिया पाई के पकड़ू, फिर दोबारा एहन एहन रिश्ता नहीं करी है। हां चल नहीं आवे हन एकरा करबो न कर। मांगनी में नहीं आवे है, मांगनी में आवे है कर। बेटी करो ना दोसर छोरा से हेलो हेलो कर रही है कर। एहने फरार बेटी के रखने। चल सत बार सब एकरा घर में नहीं भेल। चल चल जा दियो, चलू जा। हां तोरा चलते ई सब बात भेल वहां। ई हमरा उ ने कोई फरार, वो अपने पर फरार सब है। देख मरवा मुंह मुंह फुला सी रे हम। हमरा की गलती छै? तो सब के जरी मोबाइल हो, ई मोबाइल नहीं रहता मैं कहता बात ना बताओ। ला मोबाइल ले मोबाइल ला के लाई दे मोबाइल। नहीं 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 रहता मोबाइल ना ना मोबाइल ले रे। ला ले ले पूरा मोबाइल फाड़ देलके। आज दिन से तोरा स्कूल कॉलेज नहीं जाके हो, घर में रह आ घर के काम काज कर। जहां तहां हमरा ई जे बेसी कराए में लागल रहे है। जा घर में। ओ भगवान, सबके जरी मोबाइल है। ई मोबाइल रहते जे है बच्चा आ लड़का खराब हो जाए है। कते मेला से कुटुम के मांगने छली आ तकरा साय में फोन आबि गेलै, कुटुम घुरि के चल। बाप रे बाप, ई मोबाइल के हम जिंदा नहीं रह देबै, फोन का में इकट्ठा कर देबै। आज दिन से तू स्कूल कॉलेज नहीं जइहा, घर में रह आ घर के काम काज कर। देख लेलियै हम सब कि मोबाइल के कारण की ड्रामा भेलै घर में। मोबाइल जते सही छै ओते खराबो छै। बच्चा के आ लड़का के कखनो ई मोबाइल नहीं दियौ, नहीं तो यहाँ से खराब हो जाए है। अब की हेतै हमर स्थिति?